दरभंगा जाहिमे अहाँ बिराजै छी ये श्यामा अजब शहर दरभंगा जाहिमे अहाँ बिराजै छी जाहिमे अहाँ बिराजै छी ये श्यामा अजब शहर दरभंगा जाहिमे अहाँ बिराजै छी। बुझियौ आँय, काज खोलै लए गेल रहियै आ कहलियै जे सबे सकल मालिक पाइ दऽ दियौ, मेला ठेला के आइ दिन है। आ से जे है कमे पाइ देलकै, 500 रुपैआ। अरे मेला ठेलामे कमसँ कम जे है तऽ 1000 रहैके चाही, 2000 रहैके चाही। बाल बच्चा है, कनिया मनिया है, ओहिमे खर्चा बर्चा दुनियाके होइ है। आँय, आ से 500 रुपैआ देलकै, ताहिमे होतै मेला ठेला? आँय, देखै छियै धिया पुता तैयार भेलै कि नहि। मौगीके तऽ कहि कऽ गेल रहियै, लेकिन धिया पुताके तैयारी कऽ कऽ रखने होतै तब ने। हे, ये कहाँ गेलु ये ओतऽ वाली? ए ओतऽ वाली! की भेल यौ? जा साने माथ करैत रहू, मेला ठेला के समय निकल जेतै तब जेबै अहाँ। हम की करियै, असगर रहै तब ने तैयारी करियै। सब धिया पुता तैयारी भऽ गेलै? हाँ, सब बच्चा के तैयारी कऽ लेलियै। चल चल चल। चल बाबू, चल। अरे मालिक से गेलियै पाइ मांगे ला, 500 रुपैआ देलकै। आँय यौ? बुझलियै? 500 से की हेतै? अहाँके तऽ बुझबाक चाही। इधर आइ। एकरा छओ छओ गो बच्चा रहतै आ फेर दू प्राणी अपना भेलियै आ 8 आदमी भेलियै, तऽ केना कऽ 600 रुपैआ से हेतै? 13 दिन काम केलियै, 13 दिन के दिहाड़ी दितै ना? आँय? चल। आ आ से एने 13 एने दिन के नहि देलकै, कहलकै तत्काल 500 से काम चलाओ, बुझियौ। कहलहुँ एक दूगो बच्चा के बैठा आरो। लियौ ने। आ बौआ, बैठ। आ। आब। या या आ। आब। बैठ बैठ तोय पर। जल्दी बैठ ना गे। बैठ। लेट होइए हमरा। बैठ रे, जल्दी बैठ, बैठ रे, जल्दी बैठ, बैठ रे। सब बौआ के चले, फुक्का एगो आगे। खरीद देबै, पिपहू खरीद देबै, बैठ। चश्मा खरीद देबै, हैं, उठा के बैठ लियौ ने मारुति यौ। कार खरीद देबै। बैठ, चल चल चल, चढ़ ना जल्दी, सीट पे बैठ। हाँ, बैठ। गे। आइ पीछे पीछे, यहाँ आओ, पीछे पीछे जा, चल। कतेक अथी करू आ कहलहुँ कि हमरा डेनो दुखाइया, एहि बच्चा के कतऽ के लेबै? बाप रे बाप! अरे केना पैर फसले? पैर हटा के रख, पैर हटा के रख, टांग में पैर फंस जेतौ, हटा के बना रखै जेतौ। जइहें। बुझियौ। नहि तऽ जाइ आइ- छियै मेला आ भऽ जेतै। की कहूँ, तखन से की कहैया जे एगो कहै छै हम झुनझुना लेब, एगो कहै छै फुक्का लेब, ओ बुचिया सब ओ कहैया कि से हमे फुदना सब लेबै। ई मौगी के कहलियै जे के धिया पुता नहि जनमा, आ से देखियौ आँय, ततेक नहि हमरा माथा पर बोझ भऽ जाइ है कि साइकिल पर अटले नहि अटै है। हैयौ। आँय? अखनो तऽ कनि माता रानी के जाइ छियै दर्शन करै लए, आँय, तऽ अखनो तऽ जे छै से कनि अहाँ रहू, आँय, नीक बोली बोलू। उजरल घर मैया बताबै छी, उजरल घर मैया अहाँ बताबै छी, हमरा किया मैया घरसँ भगाबै छी, हमरा किया मैया घरसँ भगाबै छी। एकटा महल मैया हमहूँ बनेलियै, सपनो जेना सब रंगमे सजेलियै। एकटा महल मैया हमहूँ बनेलियै, सपनो जेना सब रंगमे सजेलियै। एक ज्योति ज्ञान के रे किया न जराबै छी, एक ज्योति ज्ञान के रे किया न जराबै छी, हमरा किया मैया घरसँ भगाबै छी, हमरा किया मैया घरसँ भगाबै छी। आ रहलियै ना, हम रास्ते में छी। ए भैया। हाँ? कहाँ जा रहल छी अहाँ? कहाँ जा रहल छी? जाइ छी मेला घूमे लए। भाई साहब कुछ दान पुण्य कऽ के आ जाओ, माता रानी अहाँके बड़ खुश ए रखता। तोरे ला हम कमाबै छी, दान पुण्य कऽ के जाते हैं, कमा के खा नहीं होइ छौ। अरे 10-5 रुपया देला से अहाँके घटि नहि कथी जायत। 10-5 रुपया? चल हेलो। 10-5 रुपया, 10-5 रुपया, 10-5 रुपया। आइ हाय आइ के छियो? हयो हयो के छियै यौ? हाय। कथी लए मारै छियै? हैं, एकर तऽ अहाँके कथी ला ज्ञान मारै नहि छी, यऽ। मारै छी, हैं? यौ, अहाँ भाई बड़ा साहब, कहबै तऽ, बड़ा कहबै तऽ बनै छौ। आदमी नहीं छी अहाँ। की आदमी, की आदमी? रे उ गरीब आदमी आदमी नहीं है जकरा यहाँ बाटी के फेंक देलियै। एगो तऽ ई देखबै बेचारा नहि, के। हम जाइ छी जतरा पर पूजा देखे लए, हमरा बीच में टोकि देलक। यौ तऽ बीच में टोकल के तऽ बेचारा भीख मांगै है। जाउ। तोरा 10-5 भगवान दऽ दैके जे छै, चाही ना। एहने जे छै से कहै छै कहीं धूप कहीं छाया, आँय? केकरो कखनो जे छै से जब दिन भेलै हन तऽ राति भइए जाइ छै, कखन केकर समय बदलि जाइ छै ओकर कोनो जे छै से नहि गारंटी। बुझियौ तऽ बेचारे ई बेचारा विकलांग देखियौ आदमी। तऽ अपाहिज छै, विकलांग छै। आ की तैयो हम एकर तकरा- एकर हम ठेका लेने छी अपाहिज विकलांग के। अहाँ ज्यादा कहबै तऽ नहि बनू, कहबै तऽ नहि बनू, बुझलियै ने? है, पूरा कहबै समाज की के अहाँके यौ? पूरा गाँव के ठेका रहती, बाल बच्चा के लऽ के जाइ छी मेला देखे लए। जे मे है सौ सौ से गांव के बच्चा थोड़े छियै ये, सब बच्चा हमर छी। अहाँ सब बच्चा अहें के है? तऽ एने एने दाइ एने आ, ऐ एने एतै आ। एने आ। देखियौ कल्ले उतारि देलियै यौ। नहीं नहीं आ आ एने आके दाइ एने आ, एने अहाँके की बुझा रहल हन? आँय? की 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 एने उ गरीब आदमी पर किया हाथ अहाँ छोड़ देलियै? किया छोड़लियै हाथ यौ? किया हमरा टोकल के बीच में? ये 10-5 के क्षमता नहीं है आ तीनों पाँच झाड़ के मोबाइल लगा के चल जाइ छी का? आँय से किया, से किया यौ? एने आ। अहाँके कहै के मतलब कि ज्यादा कहबै तऽ नहि बनू, आ ज्यादा अहाँके माया लागे ने तऽ अहाँ अपना घर लऽ जइयौ, खाना खिएबै, कपड़ा लत्ता देबै। हाँ ओकरा खुएबै आ पाइयो देबै, बुझलियै कि नहि? की बुझायो? अहाँके भारी लगैया। आइ भगवान या हमरा देखै छियै 6-6 गो बेटी देलखिन, लेकिन से तऽ भारिये ने लगलै। आँय, आ 6 गो बाल बच्चा हमर खेतै ओहि साथे एकरो हम खिएबै, की हाँ। अहाँ बुझै छियै यौ? गरीब आदमी गरीब के सहारा हो जाइ। हाँ। जाओ एतऽ से। जाओ ने तऽ करियौ ने सहारा। गरीब आदमी गरीब आबै है कहबै तऽ रही है। देखियौ तऽ कहलकै जे एक रत्ती पैकेट में छै। रुपया रहबे नहीं करे। भाई साहेब, भाई साहब, भाई साहब हम एते लाचार, उधर उधर उधर। हाँ एते खराब आदमी भऽ गेलियै। नहीं, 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 नहीं। ठोकले तऽ या ना कऽ के। नहीं नहीं अहाँ खराब किया छी? अरे भगवान तऽ अहाँ के जे है जेहन कऽ देलखुन। आँय एक तऽ भगवान हमरा अपाहिज बना देलक आ लोक सबसे 10-5 रुपया मांगि के अपना पर मस्ती करै छी। की करबै? सेहो में लोग सब कोई कोई एहन मिल जाए है कि अहाँ नहीं हमरा अथी मारि लिअ, पड़तै। हे लिअ। रे दुनिया में भांति भांति के लोग होय है, सबके सोच एके नाहित नहीं होय है, बुझलियै? लिअ। हम केहन विचार के छी, ओन केहन विचार के है, ओकरा की करबै? लिअ 40 गो रुपया। आ जेहन जाउ। कर्म करतै तेहन फल दुर्गा पेतै। पूजा मेला के दिन छै, कुछ कीन के खा लेब। हाँ। जे मन है से लेब। आ नहीं कोई देलकै, सबके सोच अलग अलग छै। नहीं एना जे से कानू भगवान इएह संतान ले माता दुर्गा के अरे उ छै लड़का मैया। ओहने विचार के छै तऽ की करबै? आइयो। आइ काल्हि नहि बुझै छियै नौजवान सब जे है आधा खोपड़ी के होइ है, बुझलियै? नशा पान किदुन कहाँ गांजा अफीम पियै छै, न दिमाग नर्भसायल रहै है। आइयो गरीब हैं? आदमी के लोग 10-5 रुपया दैये देतै, ओइसे की हेतै? आइ कुछो नहि होतै। कहलहुँ ओइसे तऽ और माता रानी खुश हेथिन, खुश हेथिन ना। कहलहुँ अहाँ किया भीख मांगै छियै? घर में नहि कोई यऽ? हमरा कोई नहीं है कर। आहा। कोई नहीं है, एगो कहावत में। हाँ। ए दुखियारी के के देखे वाला है? माय ए सब अबला नहीं। के के देखे वाला है कर? My बाप कोई नहीं है घर में, परिवार कोई नहीं है। हमरा तऽ देखै छियै जे अपने जे है जंजाल, देखियौ क्या गो धिया पुता है, बुझलियै? 6 गो हमरा खाली छौड़िए भगवान दऽ देलखुन। तहिया से माथा में हमरा टेंशन घुसल है जेकर विवाह शादी पढ़ाई लिखाई खान पियन कहाँ से हम इंतजाम करबै? गरीब मजदूर आदमी छी हम, बुझली? तंग तबाह भऽ गेल छी। देखै छियै संतान नहीं भेल अहाँके की? नहि, 5 गो भेलै छौड़ी, आ तब जे छै से फेर भगवान माता रानी के हे माँ दुर्गा एहि बेर हमरा जे छै संतान दियौ, वंश दियौ, तऽ हैया फेर हैया एहि बेर फेर इएह छौड़िए छौड़ी भऽ भऽ गेलै। गेलै। बुझलियै? की करबै बौआ? मौगी के कहलियै जे आब रोक लगा ले, जे बहुते धिया पुता भऽ गेलो। कहलकै नहीं नहीं, एगो बेटा खाली होय दियौ, आ बेटे के आशा में बुझियौ सरकार धोथिया 6 गो छौड़िए भऽ गेल हमरा। यौ एना अहाँ भाइ किया करै साहब। छियै? आँय ई तऽ सब भगवान के देल बच्चा छियै। आँय अपना हाथ में छै। आँय सब जे ऊपर से लिखलखिन से या। माता राम निराश नहीं हो, निराश नहीं हो। जने के अहाँ माँ दुर्गा के अहाँ पूजा पाठ करै छी। हाँ। सच्चा मन से, श्रद्धा से, भाव से आप पूजा पाठ करै छी। हाँ। तेनाहिते अहाँ के मनोकामना सब पूरा करत, सब पूरा करत। भगवान जय माता रानी। हाँ। अरे ई सब तऽ लक्ष्मी छथिन, लक्ष्मी घर के लक्ष्मी छथिन। देखियौ कते नीक सोच छै। आ से भगवान एक तऽ जे शरीर से अपाही कऽ देलकै, एक घर में कोई नहि छै। कहलहुँ की चलबै हमरा साथे, चलू मेला घुमा देब। जखन हम 6 गो बाल बच्चा के हम परवस्ती करबे करबै तऽ ओहि साथे साथे अहूँके करब। चलू हे अहाँ माता हमर रानी। बेटा बनि कऽ रहम। चलू। हे माता रानी, देख एक ऊ आदमी छलखिन से आइ 10-5 रुपया मांगलिए आ ऊ हमरा धक्का मारि देलखिन, कटोरा के हमर फेंक देलखिन। आ एक ई दाता छथिन, एक तऽ हमरा खाय के निवाला देलखिन, पैसा पैसा देलखिन, आ ऊपर से देखियौ कतेक हमर सेवा पानी कर रहल छै। चलू। बहुत बहुत कहलहुँ धन्यवाद। की? बहुत लऽ बहुत जाउ। हम धन्यवाद। सब इंसान भऽ कऽ जन्म लेलहुँ हँ, आ इंसान इंसान के कदर नहि करतै लोक केकरा करतै? आँय हम सब जे कखनो जे है ओहन भावना मन में नहि राखै छी। अहूँ इंसान हमहूँ इंसान, अहाँके भगवान विपैत दऽ देलकै आ हमरा सबके देखियौ जे है देखू, कमाइ छी, कहलहुँ की? खाइ छी आ बाल बच्चा सुनू, अथी से हम रहै छी। बच्चा के नहि हेतै तऽ दूगो के बोल देल छै, एकरा के साइकिल पर लऽ लिअ। जाइ छै सबके मेला ठेला देखे ला, बुझलियै की करबै? आ मेला ठेला के दिन है, धिया पुता के नहि देखेबै तऽ ओहो ला नहि कानै सुनलियै? की एकरो लऽ कऽ चल। भाई साहब, हाँ। कोई अयतै एहि तऽ बेर फेर अहाँ मारतै। माता रानी के जरूर अहाँ कबला पाती करू। माता रानी जरूर अहाँ के आ जाय, एगो आ। संतान देत, जरूर अहाँ के संतान देत। सरकार कथी कबला करू? अरे वएह बेटा के चक्कर में कहलहुँ नहि जे 6 गो छौड़िए भऽ गेलै, पान फूल आशा से प्रसाद, निराशा भऽ गेलै। पान फूल प्रसाद चढ़ेबै, जरूर माता रानी अहाँ के पूरा करत, जरूर। ठीक है, अहाँ लिअ। कहै छी तऽ इहो बेर जाइ छियै, खोइछा भरि देबै माता रानी के। हँ, भरि आ देबै। प्रसादी चढ़ा देबै आ कहबै जे अगिला बेर जे हमरा जे है लड़का दिया। जरूरे हैत। चलू ने। अहाँ भगवान निराश कोन नहि होउ, रूप खाली में जरूर हैत। चल। के कखन मिलै छै, के बैठल रहै छै, कोनो लऽ लिअ। चल बैठू। बुझियौ। देखियौ। आहा हा हा आहा, हे भगवान, हे गरीबे के गरीब सहारा होइ है। हाँ बैठू, पकड़ि लिअ, पकड़ि लिअ बाबू, पकड़ि लिअ। लाउ ई बाटी एहिमे के राखि दै छी अहींके झोरामे। लिअ, चलू। आ आ सब एने आ, एने आ, बैठा लियौ ने दूगो के। आ बैठ। आ एने आ, तू चल हमरा साथे केनाहु का पैदल। आब तऽ चल, आब चल। टांग कतऽ कऽ लिअ, टांग कतऽ कऽ लिअ। ले आ बैठ या, चल चल बैठ, बुझियौ। ले। हे माँ दुर्गा, हे माता रानी, हिनकर पुकार जरूर सुनबै। एगो संतान हिनका देबै, एगो लड़का हिनका दऽ देबै। चलू चलू चलू। बालक के एकरा मुँह देखेबै। चल चल एने एने। ते हटै है। देखलिए सब्सक्राइबर बाबू, केहन केहन लोक होय आइ काल्हि के दुनिया में। आय गरीब आदमी जकरा बेचारा अपाहिज भगवान कऽ देने छथुन आ से भीख दुख मांगि कऽ अपन गुजर बरस करै छै, आ तकरा देखियौ केना सब मारै छै। आँय बाटी फेंक देलकै, पाइ नहि देलकै आ मारियो बैठलै। एहन बात होइके चाही? ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती ओ लड़का केलकै हन तेहन गलती अपने सब नहि करब। ओहन आदमी रहए तऽ ओकरा साथ दी, सहयोग करी, बुझलहुँ कि नहि? भूखल छै तऽ भूखल आदमीके खाना खुआउ, प्यासल आदमीके पानि पियाउ, तब इंसानियतके बात भेलै।